आगू। भगवान करे आन्हर भ जाए। कथी कहै छियै? ताकू ना। आये ई कोन गाय ई त कनिया है। गे my गे my गे सेनो टिकली कइने है। हां बियाह क लेलिए। रे बाजार खसुआ गेले गाय किना बियाह क के चले ले। हम नहीं करै छलिए, ओइ गांव के जनी जाय सब कहलके कल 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 त क लेलिए। बियाह पुता छै जनी जाय सब पकड़ के बियाह करा देलक, बहाना करै छी। गे my गे my गे अभी त घोघ में से मुंह दुसैया। ए देखला आइ उठबै छी कत का धरबे आय हाथ मुंह चमकाबैया। गे गोर है त चमकबे करतै, तोरा कहला से नहीं चमकतै से नहीं होती। हाँ कथी कहै छी? कहलिए अहाँ कहै छलियै हमर घरवाली मरि गेलक खबर। से कहलिए मरि गेल रहै, मरि गेल रहै, सारा पर से उठ के चलि गेल। हाँ हाँ थुथुर संगे मुँह ही नहीं देखै छियै। लथबे करियै? नहीं कहलिए, कहलिए बड़ सुंदर है। आइया मीठ मीठ बोली हमरा से ओकरा से बियाह केना क लेलियै गे my? मंदिर में गेलियै क लेली नहीं है। हाँ आगे कथी? नहीं नहीं हम पूछै छी मौगी तोरा काम धंधा हौ कि नहीं? गे my गे my खा खा के जे मोट भेल जाइ छै से की मन हौ? आय आइया ई तो बुझै छी जिम्मेदारी हौ खाइ छै। कहियो काम धंधा नहीं करू दै छलियै आ उच्चा कहै छलियै लटल छी लटल छी, आब हम केना मोटा गेलियै? केना मोटा? एकटा काज नहीं करियै, एकटा काज नहीं करियै, एकरे कारण से बियाह केलियै हम। काम चोर कहीं के निकालो एकरा घर से। या धोचिया ई छुछुनरा छलै कि उ लब लब करै छलै त बियाह क लेलकू। के तू राखे नहीं सकली? भाग आगू में से, भाग ना। देखी त देखी त नहीं नहीं दुनू मिल के हमरे थौआ करबे। आय हम आई धोचियाई के नहीं रह देबै, एकरा त पूरा खानदान के खा देबै भाई दाही के। हम के बाप दाही तोरे भाई के खा देबै। हां भाई खाऊ के भाग के के भाग के। नहीं नहीं खो ना खो ना खो ना खो ना आरो खानदान के खो, आरो तो केकरा खेबे? पूरा हम त सातो पुस्ता के उपटा देबै। तोरा जड़ से फुलची तक ले उपटा देबै। तोरा नहीं छोड़, हटो नहीं ये हटो ना हटो ना। सुन ना तोहू एकरा पूरे खानदान के खा जो आ तोहू एकरा पूरा खानदान के खा जो, दुनू गोटा मिल के घर वाला के बचा के राख, बुझले कि नहीं? छुछुनरा के बचा के राख। हम तो धोचियाई के नहीं रह देबै, हम अपने मने नहीं रह देबै, नहीं रह देबै। सुन ना झगड़ा झांटी केला कर जे मेल पाँच कऽ लेना। 100 दिन जरा के दुनिया में मिल के वाले से हम रहबै। तो ही रह जो इतिहास में नाम भ जेतौ। नहीं रहबै हम या my, नहीं रह देबै धोचियाई के। केना के फुसला लेली के धोचिनिया? के तू केना के नहीं रखे सकले के धोचिनिया? केना के नहीं रखे सकले के धोचिनिया? तो भागबै छै मुंह थोड़ देबौ, तोरे मुंह थोड़ देबौ। के भाग थोड़ देतौ, समझ राख। तोरा बाप के हिम्मत हेबे नहीं कर थुरा के थुर के। हमरा हिम्मत है एकरा घर वाला के हिम्मत है, घर वाला के। हाथ छै के ना देखी त देखी त सोझे मारऽ लगी। ये निकालो त घर में से। हां मौगी चल निकल घर से। कैला निकल घर से तो चल जो नैरा चल जो। हां नैरा चल जो। हां आ ई जे पुरान भ जेतै त तोरा ल अबो, बुझली ना? पुरान का के तू घर वाली के रखबे हम कत्तो नहीं जाबे। हम गे my गे my नहीं जेबे। अखनी हमरा भागबै यही मर्दाना। नहीं तो नहीं जेबे। नहीं तो नहीं जेबे। नहीं तो हमहू त कहै छी मेल क के रह, कत जेबे बाहर? सेहो नहीं रहबै। सुनू कहै छी कथी? नहीं हम जाबे नहीं, हम मेल क के रहब। हमरा धन संपत्ति फाइट दुहट ले रह। हम धन संपत्ति धन संपत्ति मांगे छी। ई धन संपत्ति दै छी, निकालो अभी के अभी। के धन संपत्ति देबौ, एकटा फूटल कौड़ी नहीं देबौ। जाइ छी पंचायत बैठाब। पंचायत? हाँ जाइ छी पंचायत बैठाब। ई पंचायत बैठा जो ना जो ना पंचायत बैठो ना। हे नेता के घूस दे देबे 150, अपने मने फैसला एम्हर करते। हम थोड़बे नेता लग जाबू से डायरेक्ट सीडीओ ऑफिस में जाइ छियो, निवेदन दिया। बुझली ओ बा अदालत में चल जाबो ओ बा हमरा मर्जी के बिना तू दोसर बियाह करबे तोरा त पकड़ के नीचा से ऊपर तक पुलिस वा पीट तो आ जेल में जाके पीसा तू दोनों के कथि बुझै छी तखनी से डरै ने छ दुनू हमरा सुन ना अदालत में जते तो पकड़ के पुलिस बड़े मारत। हाँ तू बहुआ के केस लाग जाई है। रे बुद्धू बहुआ के केस कथी लगी तू बहुआ के तो मोछो लगी बुझली वो ना करी द दियो कनी मनी। हाँ the दियो। ए कतेक पवित्र विचार कहै छी बोलू दीदी के। हाँ कनी मनी the दियो। कनी मनी कते 15 कट्ठा खेत है ना। हाँ 2 कट्ठा ल लिया। 15 कट्ठा में से 2 कट्ठा तो ल लू ना ओमे से 10 कट्ठा हमरा बापू दहेज में देले। आ एते दिन जे एते एते खैले से की भेल कुछ नहीं जाने छी हम आधा लेबै आधा नहीं देबौ नहीं देबै त जाइ छी अदालत में। ओ बाबू अदालत खाली मोगी अदालते अदालते करै छी एगो सीख ललकी अदालत अदालत कथी करब the दियो the दियो। हां एकरा सन विचार होबा के चाही कहै छै करू the दियो आधा एहि के बाद 7.5 कट्ठा तोर भेलो आ घर घर। हां ये घरो मांगे आ नहीं देबै त फेर कह हम अदालत में जाएब अदालत में जाएब। अब कहियो ना नहीं देबै के नहीं देबौ नहीं देबौ हमरा देखल ना है रास्ता चल लियो सोन नहीं हम कथी सोन ना तब अदालत में मोग अदालत में कदी बाप तोर पिउल रहो में हमर बाप कुछ रहे ना नहीं रहे कानून सबके बाप होय छै जाइ छी इंसाफ मांगे देबे कि नहीं बोल देबे कि नहीं बोल ना जल्दी ले 4 गो कोठली हो। हां 2 गो तोरे भेलो हाथ गोर अपन समेट के 2 गो में राखो ठीक है जो आय हां जो आगे लेके हां जो चल ए आ चल क्यों ना पीछा छूटल चैन के दाना खा दो कत्ता चलली कला टोकले जतरा पार पाठा से कला टोकले आय अखना जतरा बनबै छी अभी बहुत किछ फाटक के छियै जतरा बनबै छी अहाँ कथी फटबे आप तो सब कथु लइए ले आप कथी घर में कथी लेबे असली संपत्ति मरतोरी के असली संपत्ति कथी है नहीं सुझाई हो नहीं आन्हर भऽ गेल छै हम तोरा आन्हर जाली फोड़ के देखब छुआ ना। हां त कथी संपत्ति से देखा ना तू कथी छै हमरा फट हमरा कथी केना के फटबे फाट लेबे की जबर लबर लबर बाजी छै फाट। हां हां फट केना के फटबे से फाट फाट दो। हां फाट फाट घर में से हसुआ आन के आ बिच्चे बिच्चे चीर दे आधा तोहर आधा हमर मारो तब तो मरे जाए बड़ी होशियार ताकि कर लेने छी त फारत नहीं पेटे निकल जाए पेटे पेटे चिरा जाए कल के आधा आधा चीर देवे लागी ए मरे जाबो एनी आओ हम फटे छी अपना स्टाइल से खड़ा होइए अब स्टाइल से। हां हां बिचा बिचा चेन्हा लगा देलिए। अच्छा ई चेन्हा भेले। हां ओइ साइड के ओकर एहि साइड के हमर। हां ओइ में हमरा कोनो कष्ट नहीं है ना कोनो कष्ट नहीं प्रेमे प्रेम कष्ट कत्ता सर कोनो कष्ट एम्हर से अहाँ के भेल हां एम्हर से अहाँ के भेल दे जता में दुखाई एकदम एकदम आ लाओ न सेवा करै छी एकदम बढ़िया से कनी हमहु कह दै छी। हां जोर से कनी जोर से आहा एगो आरो जे रहितो आइ आरो लेबै सेवा करै छै कि मार के त या बढ़िया से थुर थुर के जते छी ए अच्छा हां जा आइया मौगी तू हमरा साइड के कला मारलही ले ओ बाबू ले ओ बाबू ले ले ए ले ए दोनों नहीं नहीं दोनों मौगी मिल के माया अकेले हमरा मारे वो हमरा साइड के मारला के त हम ओकरा साइड के देली थुर के हम अपन फाट के ना छोड़ दिए हमारी साइड है ना हमारी साइड है ना चोट बेसी लाग गेल बड़ चोट लाग गेल नहीं मारब हमरा जरा चलू आई रात में आई आई हमरा जरा चल आई हमरा जो आई हमरा जो ओ दादा ई दोनों मौगी उठा उठा फट गई है नहीं नहीं ये गो असगर मर्दबा के ना दू गो मौगी मिल के मारते अब तू छै अकेला कहै छी तू दू गो घर वाली रखब आय तो सुखा करबे त दुख के करतै नहीं चोट लाग गेल गोर लगै छी चालू ना जा चिरा गेलै चिरा गेलै ओ बाबू चिरा गेलै ओ परसिया ओ दुनू मौगी मिल के चीर देलक। ओ चीर गए, दुनू मौगी मिल के चीर देलक। ओ नहीं बुझी तोरा एते प्रेम से बियाह कऽ के लेलियो, तब नहीं बुझी छै। आइ रे मर्दाबा तोरा हामी काली हमरा जरे बियाह करे लागे, एगो त कई बहु मर गेलक हा, एते संपत्ति हवा ई घर हवा ऊ घर सेहू फाट लेल गुआ, आ केस करे के सेहू कही हो, ओकरो जिंदगी बर्बाद हम अपना जिंदगी बर्बाद। केरा तू तोरा जरे हम नहीं रहबो भागे धोछिया ही। हाय हाय छोटकी, हाय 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 सुन ना, अब अहूँ नहीं रहू, अब नहीं रहू, भगा देलिए तो रे जे अहाँ के दुख दे तकरा हम रह देबे, जकरा तोरा सन घर वाला रहते दुख दिए वाला तेसर के कोन जरूरी है। कतैली हमर अब अहीं जरे रह कैला आ बड़ सुंदर छी, आ कतक छुछुन्नर छी, भागा छुछुन्नरा के हम चार गो बियाह करी छ करबे न जाना तोरा सन के एक अब हम नहीं रहबे, हम छुछुन्नरा ल रह अकेले जाय छी। यो भाई साहब सब करब करब तो करब, दूगो बियाह नहीं करब न तो ऐना का राजा का मार खाबे। धन्यवाद। के